जिला अंतर्गत सार्वजनिक भूमि जेने कि सड़क, नाला, सरकारी भूमि, गैर मजरुआ आम, खास, केसरे हिंद, रेलवे के जमीन, आम रास्ता आदि पर कैल गेल अतिक्रमण के स्वयं के स्तर से हटा ले। जिला प्रशासन मानवीय आधार पर एखन अपने स्तर से अतिक्रमण हटेबाक अवसर द रहिल अछि। निर्धारित समय के बादो अतिक्रमण देखल गेला पर बिहार सार्वजनिक भूमि अतिक्रमण अधिनियम 1956 के धारा 3, 5, 6 आ 7 के तहत कार्रवाई कैल जाए। संगहि अतिक्रमण हटाबा में लगाए वाला पूरा खर्च संबंधित व्यक्ति अथवा संस्था से वसूली कैल जाए। एतबे नहीं, वसूली वाला रकम अधिक रहला पर व्यक्ति अथवा संस्था के निजी जमीन सेहो जब्त कयल जा सकैत अछि। संगहि सरकारी एवं सार्वजनिक भूमि पर अतिक्रमण करा वाला अतिक्रमणकारी के विरुद्ध प्राथमिकी दर्ज कैल जाए। याद राखू, अतिक्रमण के कारण कतेको बेर सड़क जाम, जल जमाव एहन कतेको समस्या उत्पन्न होइत अछि। अतिक्रमण मुक्त वातावरण केवल प्रशासनक जिम्मेवारी नहि, अपितु समाजक सामूहिक जिम्मेदारी सेहो अछि।